शाम है धुआं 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 शाम है धुआं धुआं। दूर जाओ, आरो कोई करनी के न छाम धुआं धुआं कोई की भेल? हट करो। एगो चुमा दऽ देल। चुम्मा दऽ देलहुँ, हटो। करै छी। किया हटबै दुनिया खाली छी? सिखेनी है भगवाना के। तऽ कथी सिखबै छी? कथी सिखे शाम हट करो, हमरा अपने गरम से हालत खराब है, ऊपर से शाम तऽ धुआं। अहेंके गर्मी लागै छै, हमरा नहि लागै छै गर्मी। एगो पंखा उंखा कुछो लगैलिए ने रूम में। सब चीज भऽ जेतै, एते औताइ छी कथी लए? हैं, अहाँके बेना होइक दै छी कि नहि होइक दै छी? कतऽ छै बेना? अहें नहि रखलियै, दै नहि छी राखै लए से। हैं, किया, की भेल? हैं, कोनो ना अथी कऽ दै छी, होइक दै छी। जल्दी से बेना हमको। बेना की इएह लोक होइक देब अहाँके? हाँ। इएह। यौ झूनालाल भाईजी, झूनालाल भाईजी। की भेल रे? यौ झूनालाल भाईजी, यौ निकलियौ ने बाहर यौ। की भेल बौआ? यौ भाईजी, अहाँके बाबू के देखियौ ने जाके, की भेल? है, हमरा बाबू के की हेतै? ये अहाँके बाबू के गाछी दिस जाइ छल। हाँ। आ नील गाय है ना। हाँ। से एकदम त्यान बजरा मारलक, से गाय फाड़ि देलक। हमरा बाप के नील गाय मारल के बजरा? हाँ। बाप रे बाप। यौ जाके देखियौ ने यौ। बाबू, बाबू के जवाब दे। जइयौ देखियौ। बाबूजी के की भऽ गेलै? की भऽ गेलै? अहाँ कहाँ जाइ छियै, कहाँ जाइ छियै? बाबूजी के देखियौ। अरे यहाँ नया नवेली दुल्हन छियै, आँय, अखन घर से बाहर किया निकलै छी? बाबूजी केना होते नहीं नजर होते। गुजर लगा दिए। छोड़ू ना, गेलै हन ओ अपना बाप के देख ले। बैसू बैसू। ओ बाबूजी के चिंता हो रहल है हमरा। आइए एगो बात पूछू? कोन बात? आइए ई करिकवा से केना बियाह कऽ लेलियै यहाँ? आ, हमर मम्मी पापा कह देलकै तऽ कऽ लेलियै हम शादी। धत्, मम्मी पापा कऽ देलक तऽ कऽ लेलहुँ अहाँ शादी। हैं, एकरा बारे में अहाँके पता यऽ? बहुते नीक छथिन। ऊपर ऊपर से नीक बुझाइया, तोर में सड़ल है। तो हाँ, सड़ल? कहै नहि छै सखुओ गाछ में कखनो कखनो घून पकड़ि ले, सएह छै एकरा। घून पकड़ि लेने है एकरा देह में। अहाँके कहै के मतलब की है? ओकरा देह में कहाँ घून धैले? कतौ ने कुछ भेल। अरे नहीं पता है त अहाँके, अरे एड्स के बीमारी छै एकरा। एड्स के बीमारी? हाँ। गे दैया, गे दैया, गे माँ, गे माँ। आ एड्स के बीमारी के बारे में पता ये? हाँ, कहाँ दुना देह में सटलो से पटुआ पटुआ बीमारी पटि जाए। अब हमरा पटि जेतै तऽ? ये तऽ पटत नहि तऽ। गे माँ, गे माँ। ओकरा देह में बेसी सटल रहै छलियै? ओ। बहुते? नहि, अभी नहि। नहि? हाँ। तऽ मतलब नहि ने भेलै कोनो बात? हम्म। अच्छा चलू, तहन तऽ अहाँके जान बचल ये। कथी जान बचल होतै? हम तऽ बर्बाद हो गेली, लूट गेली। अपना सासु नैहरा में जे जबै तऽ लोग सब की कहतै? कहतै किया नहि छोड़ अपना घर लाके छोड़ के चलि एलै। बुझा। अब हम की करू? हमरा कुछो अरे नहीं करे के की ये? फुराइए। आँय, हम कहिया काज देब अहाँके? आ हमरा कथी काज देब? अरे हम कहलहुँ ओहि करिकवा के छोड़ू। आँय, एड्स के बीमारी ओकरा छै अंदर। हमरा तऽ एकदम देखै छियै तंदुरुस्त छियै, एकदम टाई बेल्ट लगा के चलै छियै, हट्ठा कट्ठा जुआन उल्लू के पट्ठा छियै। आँय? अहाँ तंदुरुस्त छियै मगर अहाँ हमरा रखबै? रखबै किया नहि, हमहूँ कुमारे छियै अखन। कै दिन अहाँ हमरा रखबै, कै दिन? अरे जा दिन यहाँ रहैके हैत अहाँके तै दिन अहाँके जिंदगी भरि हम साथ निभायब, आओर कुछो? अहाँ हमरा से शादी करबै तऽ? केना नहि करबै? आँय, अहाँ एते सुन्दर छियै तऽ अहाँ से हम बियाह नहि करबै तऽ के करै लए जेतै दोसर गोरा? आ ओहि बेमारिया हनक रहब तऽ अहाँके बेमारी पैठे जायत। तब वहीं बताउ, बियाह कऽ के हमरा कतऽ ले जेबै अहाँ? कतऽ लऽ जेबै? लऽ जाइ की कतऽ छी? आँय, एतऽ से चौक पर जेबै आ चौक पर से एगो टेम्पू रिजर्व करबै आ अपना मौसी गाँव धरासन पहुँच जेबै आ ओतै किछु दिन अहाँके राखब। तऽ ठीक आ है। जब चल बच्चा भऽ जेतै ने तकर बाद अपना गाँव चलि एबै। हाँ तऽ चलू। आँय? चलू। जेबै? हाँ। अरे एक हना के रूम छै हमरा मौसी के। अरे कखनो मौसी रहतै घर में तऽ अपना सब बाहर में, अपना सब बाहर में तऽ मौसी के बाहर कऽ देबै तऽ अपना सब घर चलि जायब। ठीक की? है, चलू। ई एड्स के बीमारी वाला तो हम दोनों बीमारी पड़ जाता, हम मर जाबू। चल, हाँ, चल। चलू। ये के रात में चांदी के पार देखे बउगे। चल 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 चल। अकेले ला खाना पीना बनवा के बड़ा दिक्कत, बड़ा दिक्कत। सास ननद रह है तब ना सबला बनैल सोनैल खियैल पियैल। दर दियादनी जे रहल दूगो चारि गो तऽ सब गोटे हँसल बजल, खाना पीना बनैल खैल। आँय, लेकिन हम कौआ काठी जकाँ अकेले बनाबै छी और अकेले खाइ छी। नहि कोइ खेनहार, नहि कोइ बनौनहार। एगो ला दऽ कऽ दर दुनियामे घर वाला है, ओहो पता नहि कतऽ रहै है नहि रहै है। आ जखनी जे अयतै तखनी हमरे पर खिसियतै। ताहि दुआरे अपने आपके हम अकेले जखन जखन महसूस करै छी तखन तखन सीरियल देखैत रहै छी, तऽ मन दिल हमर लगल रहैए। छोटी बहू सीरियल हमरा बड़ा नीक लगैए, लेकिन जे बात है एहि सीरियलमे बेचारी राधिका के, राधिका के हरदम दुख होइत रहैए, सब ने एकरा दुखे दै। कोई बात नहीं मौसी, अरे सीरियल में नहीं ओकरा दुख है, लेकिन रियल में तोरा सुख है तो आप बौआ तोरा अरे छोरा ला देखी तोरा लेल पुतोहु आनि देलियौ हन, गोर लगै छी। अरे बौआ आशीर्वाद दे। पुतोहु। गोर लगिए, गोर लगिए। ये हमार मौसी हुआ, खुश रहो, अपन खुश सहोदरी रहो। मौसी। अरे छौरा रे मौसी, रो बियाह कऽ लेलही? हाँ मौसी। रो बियाह कऽ लेलही? हाँ मौसी। अरे हमरा कहाँ कहलही तू रे? अरे बात ऐसा था मौसी, चट मंगनी पट बियाह किए तो हम इसमें कौन कुटुम के पूछेंगे आ कौन कुटुम के नहीं हौ पूछेंगे। दाई बा, हौ दाई बा के कते शौक रहा मन में। अरे छौरा, हाँ गै कि मौसी। तोरा बियाह में हम नाचती डीजे पर में, तो नाच ना खन तू गीत गायती, लेकिन रे छौरा तू चुप्पे चोरी बियाह कर लेलही रा? हाँ। हौ तोरा दाई नाच करे के हौ अखन कह तो बिना डीजे के नाच अरे होइले। सैया मोरा धके कोरा घोड़ा पर चढ़ौले बा, आ ये के रे रात छोरा में सारा चांद धुआ। के पार देखेले बा। रे सारा धुआ रे, मौसी के सामने ये गीत जा, गइली जा। तो अपन बहू के चांद के पार ल जेबी कि हमरा? हाँ तो एकरा आइए रात में तो हम चांद के पार देखाइए देबै। अच्छा। हाँ। आइ रो कनिया पिरसियामे छ, तू तऽ कही हम पिरसियाम छी से छी, लेकिन कनिया गौर करब, लेकिन कनिया कटिन ठीक छ। साबली सुरतिया आ मोहनी मुरतिया। अच्छा बैठ। बड़ा नीक आ, लागै बैठ छै बहू गे। पोता। आँय? बैठ। मीठी मीठी बातिया। बैठू कनिया बैठू। आ मौसी की पमौसी गे लोभा गेलियै, जेहन चाहलियै ओहन कनिया हमरा मिल गेलै। ककर सोहर समधान गाबै छी तू? उ शंभू यादव के छलै। अच्छा। हाँ। ओ अरे बौआ एगो बात हमरा तू कह त, बियाह तू केलही त बड़ा चिक्कन, बड़ बढ़िया, बड़ सुंदर, कनियो तो ठीके ठाक छौ, लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आयल छौरा। हाँ मौसी। बियाह जे कली त तू अपना घर न रहती रे, त कनिया के लक हमरा घर नहीं की दुल्हन के? अरे बात ऐसन छै मौसी, कि बात उलझल छै। बुझली? उलझल छौ? हाँ, जेना डोरा लपटल रहे ओझरा जाय हो तेना ओझरायल छै ई बात। से ताहि दुआरे कोना? हम किछु दिन के लिए अरे तोरा- से कोना? नहीं बुझबी तू बात, नहीं बुझी तू। तरकारी बनबै छलही? हाँ रोटी आ तरकारी। तऽ दूगो रोटी आ दूगो रोटी खाइएगा ना, दूगो हमरा कनिया ले आ दूगो हमरा ले, चारि गो रोटी ओइला extra नहीं बनेबै। कह पड़तो रे छौरा, तू हमरा घर एले गन चल। तोरा बना सुना के खुएबो त मौसी, केना? हाँ रे बौआ। एके गो घर हो ना? अरे खाना पीना आता बनबै छी, सुतै छी दोसर घर में। अच्छा कोई बात नहीं नहीं। तो तू सब ओहि घर में जो। हाँ तो जाइ छी ओझा घर में। नहीं एना हेतै कि आधा रात से हम रहबो घर में। हाँ। आ आधा रात तू बाहर में रहिया, फिर आधा रात के बाद तू घर चल जइहा, हम फिर बाहर चलि आबि। अरे छौरा, आय। हमरे घर तू हमरे बोर्ड चिकन सलाह दै छ रे। ठीक रहतौ, नीक आय रहतौ। रे। चलिए चलिए हम डार्लिंग। घर से हम हमर घर से हम बाहर, तू मौसी घर। अखन अखन रे डिस्टर्ब बौआ, डिस्टर्ब। रे मौसी छियौ सामने बैठल छौ घर अरे में। डिस्टर्ब नहीं करिए मौसी, अखन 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 खाना बनाइए आप। गय में गय में आइ काल्हि के बच्चा सब केहन भऽ जाय बेशरम। मौसिए लग बैठले है, कनिया के लकवा घर में गेलै आ केबाड़ी में किली लगा लेलकै, लेकिन हमरा पता नहि किया मन नहि मानैयो। ई कनिया कुछ बजै नहि छलै हन, आइ छौड़ा लबर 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 आगुए आगुए करै छलै हन। ओते जल्दबाजी में कहूँ बियाह भेलै, पता नहि बात की छै आ नहि छै से आब वएह दुनू जाने। भूल से तू हमरा पास चलेला दौड़ल दौड़ल जे नहीं नवल कन्या छल ओकरा पास नहीं रहता रे। हाँ किया एले हमरा पास? हमरा चुनाव लाल भेजलकै, की कहलकै? हाँ। तो बाबू के लील गया पटकि देलकै। अरे लील के गया हम आबि गेलियो बाबू? लील गया पटके हमरा दुश्मन के हमरा किया पटकत रे? हाँ के आबे लियो बाबू बाबू करते एलियै हम एहि आ ओ ओतै छलै, हम चलि एलियै दोगल दोगल। की कहली? ई ओतै रही ताबे छलै गप करै, ताबे चलि एलियै ताबे ताबे। चुनाव लाल बाबा ओतै पर छलो? हाँ। अंगना से गेलो नहीं छल? तखन नहि निकललै साथे। ओ तो सरबा ओ एल ही तो ओकरो साथ में लके आइता ना, किया ओकरा घर में छोड़ देली नहीं लेवल करली कन्या है न जाने वहाँ पर की करत होते की नहीं करत होते हाँ, फिर माथा नहीं हो ज्ञान नहीं छो शादी विवाह कर देलियो अभी बुद्धि खोल ना खोल ना बुद्धि कहिया खोलबे धिया पुता भऽ जेतौ तब खोलबे रे कहीं के ए ए ए के न रहे के हुल से हमरा पास दौड़ गेल आमा गाछी में हम आम के रखवारी करे छलहुँ बुझी लगे चुनाव छोड़ा चल गेलै की कहाँ गेलू ला खाना ताना निकलवा जल्दी से कहीं कन्या के निकाल के देते हैं कहाँ गेलू आम गाछी में कोई नहीं है बुझा वे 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 नहीं भर छै बाबू एहिमे घरमे हैं घरमे नहीं छै घर में नहीं छे नहीं। तोर कन्या रे अरे भाई लेकिन घर में नहीं। यो घरमे नहीं छै बुझी बुझी रे कतऽ गेलै रे सब कहाँ से गए? भोदू कही के भोदू था एक नंबर के कठबेंग हैं? तोरा के कल कन्या के छोड़ के आवेला रे ए हमरा तो तोरा है लुच्चा लफंगा कहीं कहीं तोरा कन्या के तेरे लोग भाग गेलो रे चलो का घर पे देखे रे जीवा तो बाबू था चल बाप रे बाप जुलुम चल गए केहन दिन हमर आबि गेलै गे माय गे माय घर वाली बा बाहर में सुतल छै आ बाहर भैया बा घर में दुनू प्राणी किली लगा कऽ सुतल छै कऽ धऽ कऽ देलियै हन दुनू प्राणी भरि भरि थरिया ठूसि लेलकै आ फेर जा कऽ सुति रहलै सही बात कहै है जुगे जमाना जेना खराब छै बाहर में मच्छर कटा रहल छै गर्मी लागि रहल है आ पंखा चला कऽ दुनू सुतल है कम से कम हमरा हाथो पंखा दऽ दीता कहै छी बौआ रे बौआ चुना लाल रे बौआ रौ कनी हमरा हाथ बेना दीते रौ अरे मौसी की भेलौ तोरा किया अरे बौआ तू दुनू प्राणी टांग पसार के पंखा में सुतल छे आ हम बिना पंखा के गर्मी में हमरा नींद नहीं होया के ओइ कात ओइ कात ओइ कात ओइ कात हाथ बेना कहाँ छौ हाथ बेना लाब ले अरे छौरा रे आय तू तो कहलिए मौसी गे आधा रात हम दोनों प्राणी घर में सुतबा आधा रात तू सुती है घर में हम दोनों बाहर चल अबा आ ना बेटा रे बाहर में सुतना रहो मौसी बउआ एक्चुअली में ऐसा बात है देखिए हमको कन्या के बाहर में मच्छर काटेगी अच्छा इसीलिए घरे में सूते हैं अरे बहु बेटा तीन ही हीरो टाई लगा के सुते छी देखिए कहता नहीं है धोती फटे सो फटे पोजीशन ना घटे वही मेरा हाल है जब पोजीशन नहीं घट पके छलो तो अपना बाप के घर पे रहते नहीं कहला हमरा परेशान कर रे छौरा तू भोरे भोरे काल चल जे नहीं तो हम पेरा जाब नहीं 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 अरे किछ दिन के बात है मौसी मामला शांत है तो हम चल जेबे मामला शांत होता हाँ कौन मामला रा आह अरे तू बियाह ना केली। डिस्टर्ब होइया गे मौसी डिस्टर्ब होइया देखी आय, बहिन पुत एगो धिया पुता के तैयारी कर रहले है में तू डिस्टर्ब कर रहल छी साफ निर्लज भऽ गेलै बुद्धि बेच कऽ खा गेलै छौरा साफ के साफ निर्लज भऽ गेलै पूछऽ तऽ मौसी लगबे कनिको बुझै कि मौसी लागत आ कते रंग के बात बजै छै बच्चा के तैयारी करै छै से बात हमरा कहै लेकिन एगो बात मामला जे शांत भऽ जेतै तऽ अपने आप अपन घर चलि जेबै आखिर मामला कोन छै अरे मामला की छै की नहि छै हम बताबै छी अहाँके अब अहाँके छी मलेच्छ प्रेत के औलाद ऐ बड़का मलेच्छ ऐ हम मरेज प्रेत के औलाद नहि छी देखे नहि छियै इंसान छियै हमर नाम मनसुखा आ ई हमर बेटा है झुनालाल तऽ ई दुल्हा के हमरा ओतऽ किया लऽ के एलहुँ हमरा केकरो शादी नहि जरूरी करबाबै छलै ये कन्या जरूरी छलै जरूरी अहाँके बहिन पूत हमर बेटा के कन्या के नव कन्या के उठा के लऽ के चलल अहाँ के हाँ हमरा गांव के लोग सब पता बतेलक एक हन मिनट एक मिनट हमर बहिन पुत एकर कन्या के उठा के लऽ के चलि एलै हाँ। आबि गेलै लगे पटिया से आब हम सारा मामला बुझि गेलियै कि मामला की छलै माजरा की छलै ई छौड़ा तऽ दोसरे के बहू के भगा लेने है देखो तऽ बेचारा केना बाबू रे शादी के जोड़ा में छलै ना हाँ लड़की शादीए के जोड़ा हाँ में- हाँ बैठू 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 दुरागमन कऽ के लाले छलियै दुरागमन कऽ के आ तऽ बैठ बैठ आ तऽ बैठ बैठ अच्छा बैठ, एक बैठ। मिनट अहाँ के पुतोह यऽ तऽ हमर पुतहु तऽ पड़ोसी के पुतहु हेतै एकर कनिया छै हाँ छौरा बचपन से लऽ कऽ अखन तक नाक कान कटेते रहि गेलै माय के तऽ माय बाप के आ हमरो नहि छोड़लो हमरो घर छोड़ मुँह के लऽ कऽ चलि अबै अहाँ बजाबै छी बजाओ जल्दी कतऽ नुका के रखने छियै नुका कऽ नहि छोड़ा कहलकै कइने छी। बियाह कयने छी? तब हम घर में रह तब अहाँ सबके बोलेलक नहि, निमंत्रण नहि देलक बियाह कोनो मे? जल्दबाजी हम मंदिर में केलिए। अच्छा कोई बात नहीं। जल्दबाजी में की केलक हन, सब बताबै छै, पहिले ओकरा निकालू तऽ सही। राव बाबा, चुना लाल राव, राव बाबा रो, कनी उठ न रो, कनी कनिया के लऽ कऽ आबही तऽ बेटा। कहीं कन्या जी के बाबूजी एलै हन। हमर नहि एतौ की भेल? आ 2 मिनट रे बेटा, कनी कनिया के लऽ कऽ आबहो न, कनिया के लऽ कऽ हमरा कनी बाहर भीतर जाय के ये। गै, अब तऽ खोल लागै आइ, की कहै छै? आबो बेटा हमर। अरे सरवा। बाहर निकल, अरे बाहर निकल, चल रे। मारै तऽ मारै हम तोरा तऽ, हमरा तू दिमाग दै छै। तोरा दुआ टुनकी वाला रे बोला। छोड़ा। अरे सरवा, लुच्चा लफंगा, ये बाबू चोर कोने उचक्का चला सको। कहीं के काय होते तो आय, के या पचका कर ले रे। कर कन्या जे तू लऽ के भागि गेलही हन। हम लऽ के भागलियै? तो के भागल चोर? एम्हर रुकू अहाँ। जो बहिन, मौसी बुलाबै जो। बेटा। अहाँ मौसी। अरे बाबू सोना हमर, पूरा बाप के नाम तऽ बदनाम करबे करै छै आ हमरो नहि छोड़ै छै, हमरो ना। कतऽ चले, कतऽ चले? रुक ना बेटा। कतऽ रुक ना छुपे बेटा, छै? रुक ना बेटा, रुक ना, तोहर कनिया घर में लके तू। मौसी, तू किया मारली थपी? किया मारली? दोसर के बहू के लाइव के तू बहू वाला कहबे रे? दिमाग नाम के चीज नहीं। हां, दोसर के बहू उठा के लाइल रे छौरा। मारे के मारे के तोरा। ई बड नीक लागै छै ने, हम बड खट्टा हट लागै करो। छै। हट करो। हाय, कतिया हट करो। एड्स के बीमारी एकरा हो गेलै। ए, ए, ए। सुनते तऽ हमर जे जाब। हाय। कथी कहली कनिया? एकरा एड्स के बीमारी हो गेलै ने यो। हाँ। के या चाय कहला? भी रे, या चाय भी। अरे तोरी के, ई हमरा बीमारी के छै, एड्स के बीमारी छै। ई सरवा खाली सिगल के एक मिनट, एक मिनट, एक चलल मिनट। के बनल के। हमरा बेटा के एड्स के बीमारी छै? हाँ। हाँ, हमर बेटा कहाँ के बीमार लागे है? कहाँ कनी देखे अपने, कनी देखे तो कहाँ के बीमार लागे है हमर बेटा? ई बात अहाँ के के कहला कनिया? अरे हम कहाँ डॉक्टर कोने हेतै, डॉक्टर कहाँ? रिपोर्ट का है, रिपोर्ट, रिपोर्ट। एक मिनट, एक मिनट। आय की? बम हो बेटा, तोहर शादी बियाह जे नहीं होइ छौ तऽ दोसर के घर द्वार नहीं बस देबी रे, नहीं बस। देखी मौसी, आ हम नहीं बस देबी रे। हाँ, हम हम हकलाय लगै छै। कोन पकड़ को नहीं मारी रे बौआ रे। ये बुझा नहीं मारी, नहीं मारी रे। ए, बात यार दे। रुक ना। ए, बेसी अथी लबर लबर कथी लबर लबर रे? बस बे। दूध मांगिएगा तो खीर देंगे। राग पर बहुत राग के मांगिएगा तो सोझे चीर देंगे। तोहर तू आगे चीर देबै। करबो करबो। अरे हमरा लंग एलै अखन। चुप तू। तू आ ना। हाँ। देखो, ई लबरा छौरा के बात अहाँ नहीं बतिया। ई बेचारा बड़ा भोला भाला। जहिया भी हम एकरा गांव जाइ छियै तहिया हमरा बड्ड मानदान करे, हमेशा मौसी मौसी मौसी। एकरा नहीं है कोनो बीमारी आ एकर बाप गाँव छै गाँव, जे कहबै कन्या से। अरे ससुर ने बुझियो, अहाँके बाप के बदले बाप मिलल। आय क्या कछुआ बैठ के बात नहीं। करछी मार लेता। हम क्या सिखेबै बेचारी के? जाय के मन नहीं आतू तब जबरदस्ती। हाँ। अही कहियो। ओ हम एकरा पर नहीं जेबै। एक मिनट, एकर एक मिनट। एकर मुँह नहीं निक लगे। एक मिनट, मान के चलू ओकरा पर नहीं जेबै, एकरा पर रहबै की? देख कऽ ई नीक है। देख में बड़ा नीक है। हाँ। एकरा मुंह देख देख कऽ पेट भरि जायत? नहीं नहीं, पेट भरि जायत? आँय, जे भगा के अहाँके अपना घर नहीं लऽ जा कऽ मौसी घरे आनि के दऽ देलक, अपन कमाई नहीं खिया कऽ दोसरा के टुकड़ा पर में पालत अहाँके, उ नीक कि उ दुल्हा नीक? जा मौसी, तू आन छी बुझल तू? तू तऽ अपन खून भेलही। हाँ। अहीं कहियो, आँय, जे अपना बलबूते पर अपना घर में राखत उ दुल्हा नीक कि भगा के झूठ फसक कर बाजि के लऽ के आयल दोसर के टुकड़ा पर पालत उ दुल्हा हे नीक? मौसी, भड़का रहल छी। दुल्हा नीक। उ दुल्हा नीक? मौसी। तऽ चुपचाप बिना कहे अहाँ चलि जाउ दुल्हा साथ। मौसी, भड़का रहल छी तू। चुप तू। आ देखी। है जे भी गलती छौड़ा से भेलै, धिया पुता समझ के, नादान समझ के माफ कर दियौ। रिश्ता में हमर साइरे लागब। हाँ यौ है ना, जीजा, साइरे। सही बात छै। देखू, अहाँ कते बात नीक समझेलियै। जेना हमरा ई बेटा तहिना उ बेटा। सही बात, सही। दुनू बेटे राखल भेलै ना। करेजे मार, करेजा के तोड़ दिया। लऽ कऽ जाउ। ये अहाँके नहाय ये! तो केस नहि टूटे। ये हाँ, जाउ अपन पुतहु के। ये रतका बात बिसरि गेलियै। हाँ बेटा, तोरा की कर दियौ? आय। तू अपन बोरिया बिस्तर लखन के अखन निकल। हम ओनाहिते तू ररुवे मरबे, ररुवे तू ररुवे। मौसी। दोसर के बहु लऽ कऽ बहु वाला कहबे रे? हाँ? की करिए? बहु वाला कहबे? तोरा सबके कहै छौ बियाह करा दै ला तऽ बियाहे नहि करा दै छै। कोई लड़की पूछतो तब ना। देखी तऽ- कमाइबे खटेबे तब ना बियाह होता। देखी तऽ, हमरा से छोटे छलै। आय। लेकिन करिकबा छलै न फलका छलै ओकर केना बियाह भऽ गेलै कुछो है अपना प्यार पर में खड़ा है दूगो रुपया कमाई है एगो रुपया खर्च कर सके अपन कन्या पर तू की कर सके छी तोरा तू बाबू के कन्या- प्यार पर थोड़बे छियै खड़ा हम अपने प्यार पर खड़ा छियै एगो बेटा हमर ऊ कह के मतलब नहीं बहु जे करबी त ओकरा खिएबी पिएबी कत से पहले से कमा खटा के जेब टाइट क ले तकर बाद बियाह करे के। हमर दिमाग ने खराब कर जो निकल बुझी मौसी आइ भरि रहै जे भाग रे तो तोरी बहिन अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू आँय सही बात हमर मौसी कहलकै जब कमेबे खटेबे नहि करबै तऽ बियाह कतऽसँ हेतै आँय अरे बहुओ ओकरे पर टिकै छै जे कमासुत रहै छै घरवला आब कमाइ खटाइ नहि छियै आ बियाह करऽ लए उताहुल भेल छियै तऽ ओनामे कहियो बियाह भऽ सकैए कहियो नहि भऽ सकैए ताहि दुआरे अपने सबके कहै छी अरे बियाह शादी तखने करब जखन अपना पैर पर खड़ा भऽ जायब कमाइ खटाइ लगब दू रुपैआ जेबीमे एकदम कोचिके राखब तकर बादे बियाह शादी करब नहि तऽ अहिना बात हैत।